चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। कनिया, कनिया, कथी लागे छठना जी? खाना चढ़ेने छियै। खाना बना के आ पुआ बनबऽ के। कथी लागे, कथी भेलै से केकरो सनेस उनेस जतै? एहिमे मैदा सूजी है से बौआ विदेश जतै, पुआ बनबऽ पड़तै। आइए माय, विदेश जे जतै तऽ एक बेर हमरा कहबो नहि कैली। आँय, अभी तक मतलब अहाँ सब सब गोटा जानै छियै, हमरा कोनो मतलब आदमी जानकारी नहि है। एका बेरे विदेश जेतै, हमरा एतनो नहि कन्फर्म कियो नहि जानकारी देबऽके चाही। विदेशे जे जाइके रहै तऽ हमरा जगह बियाह कथी लागी कलके? आँय, बियाह कऽ के विदेश जतै। आइ हे, विदेश जे जतै तऽ ओहिसँ तोरा कथी लेना देना? तोरा से घरमे कथू कमी है? कमी न है, लेकिन तैयो मतलब बियाह कऽ के अलै आ चल जेतै विदेश। जब उहे करे के रहै तऽ बियाह कथी लागी हमरा जगह कलकै? तऽ बियाह करके तऽ सब सामान तोरा कम पूर्तिए करबऽ ने। हमरा तऽ कपारे चढ़ल रहलै जे हमरा ई दिन सब देखे पड़ी। अब एको बेर जानकारियो नहि दैए घर के आदमी। तोरा जितने कहै छियै ओतने तू बुझ। हमरा बेटा जाइ है विदेश, हन हन पटपट नहि कर। माय ये माय। की कहै छ? कहलू खाना बनलो, देखी ने। सब खाना- कोई तैयारी भऽ गेलै की जाय ला? खाना बनि गेल है। कथी कहै छ? देखै छ घरमे केना ने केना करै है। कथी भेलियै से? कहै छै बोलू, हमरा नहि कहलक है एको बाजी, अपने अथी करै छै से बात सब। तऽ सब बात तोरा कहनाइ जरूरी है, तूहे कहता। हँ, कहै छै हमरा नहि कहै है बोलू। आ हमरा सुन। नहि कहलक, नहि जानकारी कैलक है। सुन, तू एक काम कर, तू जो घर में, हम जाके समझाबी छी ओकरा। जो ठीक तू, होतै, ठीक। जो तू। जो जो, घर में जो आ धूप अगरबत्ती देखै है एना एना। कतऽ गेली अहाँ? कथी लागी अहाँ माइके पीठ लगा देली से कहू तऽ खाली। हाँ, हमें पीठ लगा देलियै की? कथी लागी ने? तऽ कला माय पिता गेली से कहू। कला पिता गेलै से अहाँ बुझबै ने। हम कथी बुझबी से कहू? कथी बुझबै? अहाँ विदेश जाइ छी, लेकिन अभी तक हमरा एको रति खबर कैले कि हम जाइ छियै? आँय, एकटा बात कहू तऽ, विदेश से तऽ खाली हमे जाइ छियै कि औरो कोई जाइ छै से कहू? अहाँके विदेशे जाइके रहत, अहाँ बियाह कऽ के करैली कथी लागी हमरा घरमे? तऽ हम केकरा लागी विदेश जाइ छी? हम उ सब नहि जानै छियै। अहाँके लागी, मायके लागी, पूरा परिवारके लागी। अहाँ ने सोचै छियै कि अपन घर कोठाके रही। देखू तऽ बिल्टुआके, किछे दिन विदेश गेलियै आ उ अभी कोठा पर कोठा पीट लेलकै। अहाँ ने चाहै छी कि हमरा गर गाना रहे, निमन निमन साड़ी रहे, नीक नीक खाना खाइ, जब मार्केट भी जाइ तऽ हजारी पाँच से बात करी। चाहै छी, कैला नहि चाहै छी? तऽ से सब जो करे के रहे अहाँके तऽ अहाँ पहिले ही अपन सब कथू कऽ लेती ने, चार तला पाँच तला पीट लेती, सब चीज अपन कऽ लेती, तब बियाह करती। कहली अहाँके जेठ बैसाख में बियाह करब तऽ नहि, अखने में कहले, अखने में करब। आब बियाह के कान के धऽ देली, आब कहै छै हम विदेश जाय। तऽ कोन पहाड़ टूटि गेलै से कहू? पहाड़ नहि टूटि गेलै तऽ। आँय, देखियौ तऽ लोको बियाह कऽ गेल तऽ ओकर घरवला कते कते दिन रहै है। ए भान तऽ मजबूरी बस जा रहल छी ने। अहूँ जे छी ने से बात न बुझि रहल छी हमर। हम सब बात बुझै छियै। हम अही बात लागे कहे कहैत रहियै हम अपना बाप मतारी के कि विदेश जाय वाला लड़का जगह बियाह नहीं करबो, सब चीज देख सुन के करिए। हम जे जानतियै नहीं कि एहन लड़का जगह बियाह करिए तो हम बियाह करती, हम बियाहे नहीं होबे दीतियै आ जबरदस्ती करती तो जहर माहौर खा के मर जैतियै, लेकिन हम बियाह नहीं करती। आ ई तब बियाह कऽ के कहै है विदेश जाय। विदेश में तऽ केहन केहन के मत कथी नहीं भेलै है, कथी नहीं होइ है। कथी होइ छै से कहू तऽ? अहाँके कनिको विश्वास न होबे हमरा ऊपर? विश्वास नहीं हवे। विश्वास रही तऽ अहाँ हमरा छोड़े के जैती बियाह कऽ के? अहाँके छोड़ के जाइ छी मजबूरी में, पैसा कमाए के लागी। पैसा कमाई के लागे तो पैसा हम पहले ही केला नहीं कमैली, बियाह करके कोन जरूरी अभी तो जाए के आँय नहीं साल भर में 2 साल आए इतने दिन में बियाह करके जाइ छी अहाँ विदेश कमाई। अच्छा छोड़ू बात सब। कथी उ बात सब छोड़ू? आँय केहन केहन आदमी विदेश जाके भटक जाइ है। यार हम न भटकबै, अहाँ हमरा विश्वास करू। देखू हम जाइते अहाँके फोन कऽ देबै, और जब कमाए लगबै नीकसँ ने तऽ अहाँके लागि एते पैसा हम जमा करबै और कि अहीँके लागि कमेबै, घरमे तऽ हम देबे करबै, अहाँके सब सपना पूरा भऽ जेतै। लू तऽ अभी की करू, अहाँ जाउ व्यवस्था करू, हम जाइके हमर तैयारी करू। बुझली कि नहि बुझली? बुझै छी कि अहाँ हमरा अथी केलासँ थोड़ी ने अहाँ रहब, आप आगू के कनि वाला छी आप कनि से। हँसि दू ने तऽ कनि देखियौ की होइ छै, जाहि टाइममे किछु किछु नहि करे होइ छै, सुप सुप पठाबे होइ छै, आ किछु किछु जब करऽ लगबै तऽ हमरा विदेशमे की होती न होती से अहीं ए बुझै छी। घरे में रहबे सटल कि निकलबे बाहर? सब तैयारी होके बाहर खड़ा भेल हो। माइयो हल्ला करै छी, जाउ ने अहाँ, लेकिन हँसि के खुशी से पठाबे हमरा की। जाउ तऽ होते जाइ छी। लू लू जाउ कि हमहूँ व्यवस्था करै छी तारे। सुन अरे माय, तैयारियो ने भेल छी ई तो। ये हम काठमांडुए में लगा लेबी ना, देखियो एना तऽ बस में हम जबे, बस में की होती कपड़ा के आयरन बिगड़ जाती है, वही जाके पहन लेबी हम। आ सुन एक बात कहै छी माय, ओकरा हम सब बात समझा देली बुझली, लेकिन एकटा तोरो में गलती देखी छु हम, तू पिताई छी एते ओकरा पर कि ओकरा बर्दाश्त से फाजिल भाई छी। तो उ कथी जोड़ी सब तो जोड़ के ओकरा हमही सामान दै छी ने, सब सामान तो ओकरा हमही जोड़ के दै छी ने। हमरा मालूम माय सब कुछ तूहे करी छै, एकटा काम कर तू बढ़िया जकाँ समझा बुझा दही ओकरा, जे बेसी बसतै उसतै नहि, अपन बढ़िया जकाँ रहतै, हमहूँ बुझबै कि हमर बेटी है। हम बुझली सब बात समझा देलियै। देखी की होइ छै घर में हल्का फल्का होइते रहै छै। हाँ। तऽ ओ ओतने बात के लागे तू जब हल्ला करबिही तऽ पड़ोसी में की कहतै? नहि हल्ला करबै तऽ ओहो बढ़िया जकाँ रहतै तब ने। देखी तऽ अपना सब आ घर ओहो जे 4 गोरा लग बैठतै तऽ ओहो हल्ला करतै, 4 गोरा के कान धरतै। आ कहती से बात होतै। कहती छोट फैमिली है आ बराबर एकरा घर में झगड़े होइत झगड़े होइत, तूहू समझा बुझा दह सुन ओकरा। हम सब समझा बुझा देली, हम विदेश जाइते तोरा फोन कर देबो। हाँ। ओकरो फोन कर देबो। देखी झगड़ा उगड़ा न करिए बुझली। तऽ तोरा अथी हमही छी बदमाश? माय तू बाते न बुझी छी। नहीं हमही छी बदमाश नहीं। जे तोरा बियाह कहाँ कहै छी तू बदमाश छै, आ ओहो कहाँ बदमाशी करै छै, हरेक सास पुतोह में होइते रहै छै, छोट मोट बात है, तऽ मिला के चल न। तऽ मिला के चलते तऽ ओकरो समझा बुझा दही, से ओहो अपन बढ़िया जकाँ रहतै, 4टा मौगी लग नहि बैठतै, झगड़ा अथी नहि करतै, अनकर बात कान नहि धरतै, ओहो बढ़िया जकाँ रहतै तऽ ओकरो हम बेटी मानबै। तऽ सुन माय एक बात हम कहि दै छी। हाँ। हमरा गेला के बाद घर में बेसी आदमी के न घुसे दिहे। देख जते आदमी घर तऽ में से तो अपना घुसतै, कनिया के समझेबह ने, के उहे तऽ ओकरा बिगाड़ देतै। उहे तऽ सबके बोला बोला के घरे लबै है, केकरो ने लाबे लागी। आ फोन से तऽ हम तोरा फोन करते रहबो, ओकरा फोन करते रहबै। हाँ। मिल के रहिहे। ले तऽ सामान से रेडी केले छै? हाँ सब सामान रेडी कैले छी। अल्लाह तऽ ठीक हो। गोसाई के गोर लागल। ले तऽ माय हम आब चलै छी की, नीक से रहिए की। बढ़िया जकाँ जइह, फोन करिह आ कनिया के बढ़िया जकाँ समझा बुझा दह। कहलियै अहूँ नीक से रहब। तो हम चलै छी तऽ। रुकू ने केनी। पुआ तो रास्ता में खा ले बुझलिए, आ जाते जाते फोन कर, ये नहीं कि बिसरि जाए। टेंशन क्या लै छी, हम चाहते अहाँके फोन करब। ठीक से रह की होते, अहूँ निमन से रह आ फोन कर। सौतीन से बड हमरा सिहबैत रहै छलैया, बल ओकरा घर न है, ओकरा एल्बेस्टर वाला घर है, से सब सिहबैत रहै छलैया। आब हमरो बेटा गेलै कमाइ तऽ हमहूँ विदेश गेलैया, तऽ आब हमहूँ घर बनबै, सोना चानी बनबै, रिक्शा पर चढ़ि कऽ जनकपुर जेबै। सौतीन सब देख कऽ हमरा जरै है, बल ओकर बेटा विदेश गेल है तैला। आइ गे, ये जेकर बेटा विदेश कमतै से माटी में लड़हतै, आँय हाँ अथी कथी हमर बेटा गेलै विदेश हमर बेटा नहि कमतै से डॉलर नहि पठतै हम कहै छी नहि कमत जो लेकिन जो माटी में लड़ाई छै कैला लड़ाई छै जौन जो बन जो राखि लेबै ओनी जो ओनी जो जो ओनी हम तोरा हमर कथी बेटा कहि देली गेलै हो कमाए तऽ हमर बेटा नहि कोनो पठतै से पठेबे करतै हमर बेटा तऽ तोरा हम कथी कहि देली हो आँय तऽ तोरा भरि देलाइ गेलौ हमरा पुतहु के एला काना फूसी कऽ के एला ह कथी ने कथी हमरा पुतहु के सिखा देला ह सुनै छी तोरा पुतहुओ जरे झगड़ा होइयो कहाँ ने हाँ तऽ जो ने ओनी हमरा पुतहु जोरे झगड़ा होई तऽ तऽ हम जाबी तऽ तोरे हाँ लगन तऽ जो रहत कनिया कनिया हम जाइ छी कनिका खेत दिसा खेत उत देख आ कथी कहै छै लत्ती फत्ती माल जाल नहि खाय घरही रही आ कनिका दूरा दरवाजा के देखभाल करी हम जाइ छी खेते कनिका हम खेत देख कऽ अबै छी तुरन्ते भने ई बुढ़िया चलि गेलैए जाइ छियै मनरा वाली आंटीके यहाँ देखे लागी 3 महीना गेला भऽ गेलै अभी तक फोन करे कि नहि करे सेहो नहि था हवे आ ई बुढ़िया केहन हवे मुझौसी कहबो नहि करी हवे खाली रहतो ग पोल्हासा मांगत रहतो पोल्हासा मांगत ई करिया तऽ उ करिया तऽ उ करिया कहै कि नहि ढौआ पठबै कि नहि पठबै सेहो नहि हमरा था हवे कथू कहबे नहि करे तऽ हम बुझबै कथी जाइ छी गाँव जाइ छी ओने फोन करै कि नहि करू ओहो तऽ बुझा कऽ चलै ने कम से कम कही कि नहि ई बुढ़िया तू आब हमरा बुझै छै कथी आ तू रहबे ई घाट हम कह चलबू बीर घाट कही जते बुढ़िया के सहै छी ओते बुढ़िया ये मनगा वाली आंटी छियै ये कहाँ गेल ये मनगा वाली आंटी ये बजबो नहि करै हँ के छी कनिया ये हम छी आंटी ये आउ न आउ कनिया आउ न आउ ये आंटी ये अपने फोन न करे हम हँ कनिया करै छ फोन आब न बैठ तऽ बतियाइ छी बैठ के फोन करे ही अपने फोन करै छ कि आ देख फोन सुन करै छ किया नहीं बुढ़िया मतलब कि एको बेर नहीं कहे कि फोन करे है कि नहीं करे है हालो समाचार नहीं हमरा जानकारी दी फोन करै छो फोन करबो करै छो पैसो पठबै छो पैसा सब पठबै हँ पठबै छो पैसा से की हमरा कथू नहीं कहे एगो सिंदूर टिकली लागे तऽ रस गेल छी फोन करै छो पैसा पठबै छो जनकपुर बुढ़िया गेल रहो ओहि दिना कथू कथू सब कीन कीन कऽ लैलको तोरा नहि दै छो कहाँ कथू दै एगो चूड़ी लागे तऽ देखे छथिन कहिया से कहै छी से एने नहीं दै तोहर बुढ़िया के माय के पठबै छो ढौआ आ जइबो कर छो जनकपुरो जाइ छो बुढ़िया कीन कीन कऽ ई लबै छो ऊ लबै छो आब हमरा की पता तोरा नहि दै छो से अगर सुन हम कहियो हमरा मतलब इहो नहीं कहने होते कि पूछ गेलै बढ़िया से है कि नहीं है से ओतनो बात नहीं हमरा कहे बुढ़िया के एहन नहि चाही देखी तऽ कहै छियनि चिकन कनिया के बुढ़िया के नहि चाही बुढ़िया अपने सब करै है आ पुतोह के नहि दै है ओही लागे कहबै तऽ कहतै कि हमरा से झगड़े करी बुझल तू मांग मांग नहि अबै छौ पठबै छौ मांग अब की जाने गेलै कि पैसा पठबै कि नहि पठबै पठ आब जानलियै कि पठबै तब ने आब कहबै कहन तू बुढ़िया के तोरा हम कहै छौ कहन उहे तऽ देखथुन कि बुढ़िया अपने जाइ छौ अथी टेम्पू पर चढ़ि कऽ जनकपुर सामान सब कीन कीन कऽ लबै छौ आ तोरा नहि कहै छौ तू कहन बुढ़िया के हँ आब कहबे पड़तै नहि कहबै तऽ नहि होतै मुँह चोरा के रखबा तऽ होतो कहन कते कते दिन से कहै छै कि ए माय हमरा लहठी नहीं है लहठी आनि दे तऽ आनि दे सब दिन कहे कि तो बाप से मांग मतारी से मांग तऽ कतऽ से ला सब दिन बापे मतारी देतै उहे ने देतै ढुआ पठबै तोर घर वाला कमा कऽ देती बाप मतारी मांग बुढ़िया से कहो बुढ़िया के देतो तऽ अबै तऽ एको बेर तऽ कन्भनकियो करतियै तऽ जैसे कतौ जेबो करे तऽ सही बात बुढ़िया बता के न जाइ है बुझलखिन तोहर सासु सब बदमाश तोहर सासु बड़ बदमाश तोरा घरे गेल रहियो कि नहि तऽ कुछो मांगे लागि गेल रहियो कतौ मांगे लागि गेल रहियो तऽ तोहर सासु के बोली सुनलियो ने से बाते छोड़ि दो है ई घर में तऽ एना हवे हमरा केने केने ना नचैने हवे नाच नचा के धऽ देले हवे केना घर में रहै छी ओ तऽ हम मात्रे बुझै छी तोहर सास कते झड़ै के बोललो कह बोल हमरा पुतोह के बोल सिखाबे अभी बोलू तऽ हम कथी ओहि बाद कथी तोरा भेंट करियो हम सीधे गेली आ सीधे चलि एली कथी कहिन हमरा तऽ अपने ने कुछो फुराइ हवे बुढ़िया तेना हमरा पेरने हवे तेना पेरने हवे से हमरा तऽ कुछो करते नहि बनै हवे तोहर सास बड़ बदमाश छौ बाप रे बाप ओहन बुढ़िया नहि देखलियै माय तकली अते बदमाश कहूँ बुढ़िया भेलै घर में पुतोह के कहूँ पेरलकै या ई लास्टे पेरी है आ ई ई अपनो गेलखिन हँ तहिया से एको बेर फोन नहि केलखिन हँ जे कोनो बात कहबो करी पुछबो करियै बुझलखिन फोन करै छौ फोन तऽ बराबर करै छौ हमरा घरे फोन करै छौ कि साउस अबै छौ, बतियाइ छौ, ढौआ भेजै छौ। आखिर ढौआ भेजै छौ कते दिन सेहो हमरे घरे नंबर लिखबै छौ। हम सब बात जानै छियौ तोरा बुढ़िया के। अरे सुनते हमरा कहऽ के नहि चाही। तोर बुढ़िया आयल नंबर लिखबाबै छौ। तोर बुढ़िया बड़ बदमाश छौ, तोर बुढ़िया कनी बदमाश छौ, बाते छोड़ दहो बुढ़िया के। सुन एको बेर नहि कहै कि फोन आयल छलै चाहे नहि आयल छलै, चाहे एना है ओना है, कुछो नहि कहै। देखो हे कनिया, हे नाम लै के देखो, हे तोरे दूल्हा के फोन छला, देखो नाम लै के फोन कल बगा। ये फोन है? हां ला उठा। भने अपने वाले जे हम अपन उठा के बतिया। हां उठा उठा बतियाओ। भने बुढ़िया नहीं। हेलो हेलो। हां हेलो। ये एते दिन केना भ गेलै, एको बेर फोनो नहि कैली अहाँ? केना छियै? ठीक छी, अहाँ केना छी? हम तऽ ठीक छी। एको बेर गेली तऽ कहली जाइते जाब तऽ हम फोन करब तऽ चिट्ठी पठायब, टेंशन नहि लू। आ गेली तऽ एको बेर फोनो कैली से कहू तऽ? हम तऽ फोन करिते रहै छी। माय जे है तऽ कहैत रहै छी कनी बिजी है, कोनो काम करी, तऽ हम छोड़ि दै छी अहाँके। ओ तऽ माय तऽ एको बेर कहियो कहबो नहि केलक कि फोन करी। तऽ माय अहाँके नहि कहै छला जे फोन करै छलै से बात? कहियो नहि कहलकै कि फोन करी कि नहि करी, केना होइ नहि होइ से। ठीक छोड़ू बात, अहाँ केना छी तऽ? हम तऽ ठीक छी, केना रहब? अहाँके माय तऽ हमरा पेट के धऽ देने। कथी कहैत रहियै वैसे? कथी नहि करी, अब 24 घंटा रही अब केना केना बजैत रही से हमही जानै छी। बोल बूढ़ सूढ़ ओते बात करिते रहै छी, बर्दाश्त करे पड़ै छै कनी मनी ने। हँ बर्दाश्त करे पड़ी, कते बर्दाश्त करते लोक? आँय अहाँ तऽ चलि गेली, अहाँ तऽ अपन कते बढ़िआँ बढ़िआँ से छी। लेकिन की कहू, हमहूँ तऽ एगो समस्या में छी। समस्या में कथी भेल? की कहू, एहि जगह मलेशिया में एते ने साँप है कि की कहू। ये दैया ये दैया के साँप है? हाँ साँप है। हे साँप से बच के रह बुझलियै, से तऽ साँप काटि लै है। ये आइए तऽ एगो ढोंगियो के देख अहाँ भग छलियै, डराइ छलियै, आ ओहि जे कहै छी साँप है, ओहि के अहाँ केना रहै छी? ये छोड़ू ने ओ बात, की कहू, महीना में एगो एगो आध गो साँप काटे लै छी की। गे दैया गे दैया, तऽ हमर पैसो वैसो नहि पठाबै आब तऽ? पैसा तऽ पठेबे करब, की करब, वही साँप काटि लै छै ने तऽ वही के इलाज में खर्चा भए छै कनी मनी के। गे दैया गे दैया, इएह बढ़िआँ से रह, बचि के रह बुझलियै? ठीके से रहबै, कोई बात नहीं, अहाँ टेंशन नहीं लू। केना नहि लू टेंशन? अहाँ तऽ एहन बात कहली कि साँप ओहि काटि लै, जे आदमी एगो ढोगिया से डराइ छलैया ओहि साँप काटि लै तऽ एगो दूगो। अभी सुनू ने, एकटा बात कहै छी, मतलब हमरा कनी जरूरी छै कि हम बल्कि बाद में फोन करब, होते ना? होते होते, बढ़िआँ से रह। लू तऽ ठीक है, अभी राखू, हम कनी काम करै छी, काम में लागल छी। अच्छा ठीक, लो ठंडी। यार कथी कहिया, ई तऽ कहै छलैया कि ओहि बहुते साँप है, आ तऽ ढोगियो देख के डराइ छलैया, ओहि ओते साँप है, साँप काटियो लै है बेगू दूगो। तऽ कथू नहि फुलाय, केना रहैत होत? हे साँप के नाम कहलको? हाँ। आ साँप काटि लैया बोलू? हाँ ये बोलू बहुते साँप है। आ हे हमर बेटा जे हम बतियाइ छी तऽ हमर बेटा कहियो साँप के नाम नहि कहलकै। आ हम तऽ वीडियो कॉल में बतियाइ छी बड़का मोबाइल में, तऽ कहाँ कहियो साँप के नाम कहै है? आ कते निमन हमर बेटा बतियाइ, कते बढ़िआँ हँसैत रहैया, कते निमन बजैत रहैया, कहाँ साँप के नाम कहलकै? अब की जाने गेली, कहै छथिन कि बोलैया बड साँप, हमरा तऽ डरो लगै है। हमर बेटा फोन करथिन तऽ हम पूछे बेटा के से कोन साँप रही होइल रे, कोन साँप कटी होइल से कहै छलैया बलू साँप काटि ली, बलू बड़का साँप होइल रही काटि ली साँप बलू। होते होते किनका पूछि कऽ कहिहत की। अच्छा हम अखने जाइ छी, नहि तऽ बुढ़िया आते नहि तऽ हमरा घरोमे नहि ढुके देत। अच्छा जा कनिया जा जा, नहीं हम कहबो कतौ, जा जा। बुढ़िया हमर छगायल रहै है, छल पकड़ के पूछैत रहै, नहि बजैत कि हम आयल छी। नहीं हम बजबो, जा नहीं बजबो, जा जा नहीं बजबो, जा। मनगा वाली आंटी छियै? ये मनगा वाली आंटी? हाँ कनिया। ये कत मन कथी करै छत? ई देखो जो काम करै छियै। कहलियै ने किनका अथी मिस कॉल मारि देथिन। मिस कॉल मारि दिअ। अरे सुनलियो हल्ला होइ छलै, कथी हल्ला होइ छलै? ई कथी कहियै, ई बुढ़िया के जाबी तभी गाड़ी माथे पर चढ़ल रहै बुझल। कथी कहै छलै? देख के धऽ देना, एक रत्ती में सांस लेबऽ के हमरा छुट्टी नहि दैया। मिस कॉल मारि दिअ। अहाँके कनि मिस कॉल मारि देब, कहै छी बेसिए नहि कहबै तऽ हम चलि देब, ताले जाले नहि हेतै ताले हम अपन गाड़ी नहि लेब। मिस कॉल मारि दिअ। कनिया ला मिस कॉल मारि देलियौ, फोन करबे करतै। बैठ कनि काम हम कऽ लै छी, बैठ। कथी कहिए, ओहि दिन जे कहलकै साँप वाला बात से हमरा भरि भरि राति नींद न होइ है, बुझल? कथी कहिए, जहिया से जे साँप वाला बात कहलकै या तहिया से तऽ नींद न होइ है, बुझल की? बैठ, फोन करती अपने, फोन करती बतिया। हाँ वही लागी तऽ अयली जे केन्द्र देखै छी फोन लगा के मिस कॉल मारि के करै छथिन कि नहि करै छथिन, तऽ हमरा कथू नहि पूरा है, राति राति करै छथिन। एहन बात कहि देलक से दिमागे ने काम करै है। फोन तऽ चलि आयल। बतिया ने, कथी कहै छौ? हेलो। हेलो। आइए साँप दिया कहलिए से तऽ केना ने केना हमरा ओहि दिनसँ मन होइ हवे, तऽ के नहि होइ हवे तऽ चलि आउ ने। आबे लागी तऽ चलि अयती, लेकिन कर्जा माइके डर से आबे के मन न करिए की। तऽ कथी करबै? खोकी होइए, कथी होइए? की जाने गेली। बहुत खोकी होइए अबे। ठंडा पानी पी लेली की? हाँ ओ तऽ पी लेली फ्रिजमे के। हाँ, तब ठंडा पानी सब न पियब, कला कि अभी गरम पानी सब सुसुम करके पियब। होतै। और सब केना हवे तऽ? सब ठीक है, मैं तऽ अहीँके टेंशन रहैए बुझली। की कहू, हमरो मन साफे न लगे अभी, मन करी कभी वापस चलि अयती। चलि आउ ने। देखी छी, कुछ दिन और रही छी, देखी छी केना की होइ छै, कम चलि आयब। होतै। आ मतलब कथी कहू, बोलबो के मन न करेगा। कैला? की कहू, हमरा अपने बुझाइ कि भीतरी भीतरी मन खराब हो गेल। तऽ मन खराब भऽ गेल तऽ ये तऽ कोइ देखो वाला नहि हवे ने। एक तऽ काम के प्रेशर, एक तऽ घाम, एते रौदा रहै छै की कहू। अहाँ सब तऽ नेपाल मे छी, की बुझबै? नेपालमे तऽ छी, लेकिन अहाँके माय कहाँ बढ़िआँ से रह दै हवे। ठीक छै, एक बार हम माइयो से बात करै छी, अब भऽ सके तऽ हम जल्दी आबे के कोशिश करब। होतै होतै, चलि आउ, सबसँ बढ़िआँ रहतै, अपना घर दुआरमे रहबै तऽ। हम चाहै छियै हम अपना मालिक से बात करबै, होतै तऽ एक हफ्ता के अन्दरे चलि आयब। अच्छा ठीक है, ताले बढ़िआँ से रह। की बढ़िआँ से रहू, खाना खाइके मन न करै छै, पहिले से पहिले पहिले से भी खराब भऽ गेल छै हम। आँय, तऽ एना कथी लागी, कथी होइए अहाँके से? कथी कहू, न कहली कि महीनामे 2-3 बार साँपो काटि लेलकै, ओहिमे पैसा खर्चा भए जाइ छै, पैसा न बचै छै, मन न लगै छै, खाइ लए कुछ मन न करै छै। हम बहुत जल्दी आबि रहल छी कि एक हफ्ताके अन्दर चलि आयब। होतै, चलि आउ, एहि से एहि देखल जेतै, एहि कमायब खटायब रहब। ठीक छै तऽ रखू, हम बादमे फोन करब, होतै ने? अच्छा, मुँह बढ़िआँ से रहब। लौथन के मोबाइल। कथी कहिए ने, आब तऽ ई अयबो कहैए कई हफ्तामे चलि आयब, एके हफ्तामे। आ ई कनिया कैला कहै छै कि हफ्तामे चलि आयब? कहै बड मन खराब रहैए, बोलू महीनामे 2 बेर 3 बेर साँप काटि लैए, बुझल? मन खराब रही साँप काटि लै है? साँप काटि लैए एक आदमी। हम कहली चलि आबै, चलि आबै ला। आब तऽ देखथुन के सौतीन सब तऽ आब हमरा आगो खिली रहतै, बुझल? वो कथी करबो, चलि अतै तऽ भगवान पर भरोसा राख, आबऽ दह, अतै तऽ एहि लए काम धन्धा करतै, एहि लए कमतै, एहि लए खतै। आब तऽ आगो हमर खिली रहतै, कहतै कि मत बड़ अथी करै छलै, बने के साँझ चलि आउ। वो कह दह, भगवान पर भरोसा राख। कथी न। आब मन खराब होइ तऽ कथी करबो? उहे तऽ देखथुन कथी करी, हम कहली अपन चलि आउ। वो चलि अतै, कथी होतै, एहि लए कमतै, एहि लए खटतै, एहि लए खतै, दुनू प्राणी तऽ रहबा ने। हाँ से बात तऽ है। अच्छा तऽ हम जाइ छी। होतै, ल जा। तऽ ई बुढ़िया देखबे करै छथिन की हम। होतै।